लगा दी राजा जी हमरा चोलिया के हुक राजा जी, राजा जी हमरा चोलिया के हुक। यौ दर्जी साहब। हाँ। कोनो सी देलियै हमर कपड़ा? कहाँ सिली, आधा सिलियन आधा बाकी है। तेते नहीं बेर लगन है। लॉकडाउन में सरकार कहलकै जे शादी विवाह नहीं करे ले, आ बाराती जेतै तऽ 20-25 टा जेतै, आ तेते धन धर एकदम लगन कऽ देलकै हन जे देखियौ कते कपड़ा अरे सब हम करले। कपड़ा दे गेल रही ना। से तऽ अहाँ देने रहियै। तऽ कहिया सिबै हमर? सी देबै ना। आइयो हमरा बहिन के काल्हि खुना बियाह छियै, हम कथी पहन के जेबै से कहू तब। बाप रे, ई हम कते सेहनता से 6000 के साड़ी किनलियै, आ तब अहाँके हम 10 दिन पहिले दऽ गेलहुँ जे हमरा नीमन से सी देम, आ तब अहाँ नहि सी देलियै। की मन मे यऽ? सी दै छियै, ओहिके खाली अथी लगा देने छियै, बाँहि बना देने छियै, ओहिमे थोड़ा हेम बाकी है, काज बटन करे के बाकी है, कऽ देबै तुरंत की। सीधे रे चोलिया हमार नजरिया बंद करके, सीधे रे चोलिया हमार नजरिया बंद करके। है दर्जी? हाँ। सीधा ना? हाँ। सी दै छियै। कहिया सीधा बा अहाँ? बुची, तोहर कथी छलो? हमरा? हाँ। स्कूल ड्रेस के कपड़ा नहीं दऽ गेल रही? स्कूल ड्रेस के? हाँ। उ तऽ हम भूले गेल रहियै। अहाँ कहिया दऽ गेलियै? नाप देने छलही? नाप तऽ हम देले रही। अहाँ नाप देले रहियै? नहीं ले, ओहि दिन हम धरफड़ में ई हमर तऽ नापी अतै ये। बाप रे, अहाँ सब तऽ नाप देबे नहीं केलियै, तऽ केकरा नाप से हम ब्लाउज सिए? अपना बहू के नाप से सी दू। यौ, अहाँके बौह तऽ मोटकी भैंसी यऽ, ओकरा नाप के ब्लाउज हमरा अटतै? हाँ, जहाँ सी देबै अहाँके। ओहि दिन कहलहुँ नाप लू, नाप लू, नाप लू, अहाँ नाप नहि लेलहुँ। एक तऽ हम घर फराल छलहुँ जे हड़बड़े। देखलियै ओहि दिना कते भीड़ छलै दोकान पर जे कस्टमर सब छलै लाइन में लागल, आइयो। बचल हमर पहिले तऽ हमर। आ हम तऽ नापी कपड़ा साथे में देले रही, तऽ हमरा किया लेट लगा देलियै? अहाँ के कपड़ा तऽ नाप हम तऽ नापी कपड़ा साथे देले रही, तऽ हमरा किया एते लेट लगाबै छियै? अरे उ तऽ हम देखने रहियै, यहाँ देने रहियै, लेकिन उ कोन कपड़ा में चलि गेलै नहीं चलि गेलै से नहीं जान, हम तऽ देखबे नहीं केलियै, बेसो भऽ अगर गेलियै। हमर कपड़ा जे हेरायत ना तऽ हम अहाँ से जुर्माना लेब। हम खोजबै ना सुनू तऽ ने दर्जी साहब। हाँ। बड़ अहाँ बाजै छी कि आइ काल्हि। अहाँ झटपट हमर नाप लू। जल्दी करू ना तऽ। अहाँ हमरा फटफट के ब्लाउज सी जल्दी दू। करू, जल्दी हम करू। चलि जाय जब लै हम। ज्यादे टाइम नहीं लगाओ। हाँ, हटाओ। अच्छा, सामने हमरा हटाओ। कपड़ा खोजू। ई अहाँके भऽ गेल 24। रुक जाओ, हाथ उठाओ, हाथ उठाओ। तऽ ई अहाँके भऽ गेल 29। या दर्जी साहब, ठीक से नापू ना। ठीक तऽ है। 29 पर। ये पढ़ै छियै, ई बाबा कोता कथी नापै छै सेहो देखै छियै अहाँ? हाँ? हमरा की पता, ओहि के लेल तऽ हम नापी दै छियै। है, कथी नापै छियै? सीना के साइज नहि नापै, कथी नापै साइज छियै? ओना नापल जाइ छै? केना नापै? आ जहाँ एना एना के तखन से ओना नापने छी से। देखिए। आ सिया के ढंग नहीं आता, हमर कपड़ा किया लेलहुँ? ऐ, सिया के ढंग नहीं आता, हमर कपड़ा किया लेलहुँ? अहाँ एना के हमरा नाप ले। ए, नापी तऽ लेबे ने करै छै, दर्जी छै तऽ नापी लेबे ने। ये बच्चा आरी तो ने अहाँ बीच में हाय। नंबर करे छै, एना के नाप ले छै ये। एकरा जे हम नापी केने रहियै तऽ पूरा नीचा से ऊपर तक हम नापने रहियै, एक एक इंच नहीं छोड़ने रहियै। हैं? हाँ, ओना कपड़ा कपड़ा गड़बड़ा जाइ एना छै, हम ढीला केना भऽ जेतै। बुझबै कि अहाँके काँख कते है, बाँहि कते है, पजरा कते है? अहाँ हमरा सीना से 2 इंची नमहर कऽ के नाप लिअ आ सेत घुर्ती घटा देबै। अहाँ बार बार हमर छाती पर हाथ किया दै छी यौ? हाँ, अहाँके लाज देखियौ। शरम नहि होइया? केहन केहन जनाना है, एहने एहने जनाना के चलते लोग टेलर चलनाइ लोग छोड़ दै है का। ऐसन के टेलर मास्टर के खातिर लोग नहीं सिबै आबैत रहै छै। हाँ, एना के बहु नाप लेलकै यौ। लाउ, अहाँ अपने से नाप ठीक हमरा से दियौ। नापू, ठीक से नापू अहाँ। केहन जुग जमाना चलि एलै। देखियौ, आबे है 33, कखनो 32 आबे है, कखनो 33, कखनो 29 आबे है, एक रंग के अहाँके साइज है नहीं है। ठीक है। यौ, सात। एकटा गो बाँहि हम नहि पहिनै छियै, एतनी गो पहिनै छियै। एतने गो पहिरै छियै? हाँ, फैशन वाला ब्लाउज सिएबै एबे। चलू, रुक जाउ। यौ, हमर कपड़ा खोज के दियौ ना तऽ नापैत रहब भरि दिन भरे। अहाँके खोजब, अहों के नापी दै पड़त। अहाँ साइड हो जाओ, अहाँ साइड हो जाओ। पहिले हमर चिकन से नाप लिअ ना। पहिले हमर नाप देले छी, हमर कपड़ा खोज। सब घुसि गेलै ना कोनो कपड़ा में, चलि गेलै कर कतौ। पहिले हमर नापू। है, रुकू ना, पहिले एकर नापै पहिले छै। हमर नाप के सी। अहाँ के हम नापि देली, पहिले एकर नापि लै छै साइज के। पहिले हमर ब्लाउज लाओ ना। छाती के साइज नापबै ने, छोट बड़ भऽ जेतै, फेर दिक्कत भऽ जेतै। अरे, हम सूट सलवार देले रही। देखियौ, सूट सलवार देने रही तऽ फेर सी कऽ दियौ। लंबाई चौड़ाई नहीं, नापबै पहिले ने। हम कपड़ा देले छी, हम पहिले सियब। पहिले हम दऽ गेल छियै, पहिले हमर सी। एना नहीं होइत, बुझली ना? एना केना नहि हैत? केना हेतै एना? हम 2 महीना भेले कपड़ा दियल, तऽ हम ने पहिले हमरा सियबै। काल्हि बियाह छियै हमरा बहिन के, तऽ तऽ बियाह रहि जाय कुछ छलै, हमर पहिले कपड़ा हमर पहिले ब्लाउज ली। दियौ। हमर कपड़ा अहाँके दिअ पहिले पड़त। हमर दियौ। भगवान, यौ, कहाँ सुनै से ई कथी सब छी? हमर कपड़ा चले। दिअ। छोड़, आइ से हम दर्जी के नहीं, मास्टरनी के नहीं, हम छोड़ देली। हाँ, अहाँ पहले सब दिअ। सिउ, हम जाइ छी, रहू अहाँ आ, सब। दिअ पहिले हमरा। रहू, अहाँ सब सिली ये अपने सुन से। ना यो, ये धोछिया के अहाँ के चक्कर में भगले बुझली। अहाँ के चक्कर में ने अपन कपड़ा लेकिन जतै कतऽ हम जाइ छी ओकरा घर पर, घर तक पहुँच जेबै जतै कतऽ। आब हमर बियाह में केना जेबै? बुझा छै फटले पेन।